ई भऽ गेल अहाँके पूरा आगाँके व्यू। आ इम्हर पूरा भऽ गेल अहाँके पार्किंग। 20 रुपैआमे बिसलेरी आ 5 रुपैआ लीटर। देखियौ प्राइस लिखल रहै छै अहाँके गिलासमे, अहाँके चाही तऽ 2 रुपैआके गिलासमे भेटै छै। नहि यौ भाइ साहब, जाम के माहौल देखियौ सहरसा में बहुत ज्यादा जाम देखा रहल है हमरा। अपना सब जे छै आधा घंटा से करीब मोटरसाइकिल पर लागि गेल हमरा सबके 1 किलोमीटर आबै में ने। बहुत बहुत जाम है एतऽ। 15 मिनट लगलो है 3 किलोमीटर आबै में। अच्छा छै महावीर अहाँके शंकर चौक सहरसा के ने, देखबै तऽ मंदिर मंदिर अछि शंकर भगवान के। देखियौ भीड़, देखियौ गाड़ी ससरै तक के नहि भीड़। मार्केट पूरा एकदम खचर छै, अतिक्रमण से भरल अछि। अखन जे छै से भऽ गेल छै विशेष आ समय भऽ गेल छै संध्याके। गर्मी रहै छै प्रचंड, तऽ हमरा सबके लेकिन जूस पीबाक छलै, कहलियै कि एहिमे कमसँ कम जूसो तऽ दिअ शरीरके। जिम तिम तऽ भऽ नहि रहल छै, ओनाहो शक्ति विहीन लागि रहल छलै। तऽ 2-3 गिलासके जूस देलियै। सहरसेमे छै दोकान, देखा दियौ हिनको सबके। 13 ही रुपए कम है, 13 नहीं। जूस तूस दऽ देलियै। ताहिके बाद अब अहाँ सबके आगाँके मार्केट सहरसा स्टेशन नहि देखलहुँ, सहरसा जंक्शन अहाँके पूरा देखायब, आधा घंटी देखायब, टेंशन नहि लिअ। अहाँ सबके कहने रहौँ जे हम अहाँके सहरसा जंक्शन देखायब पूरा। अखन हम आबि चुकल छी सहरसा जंक्शन लग। अखन जे छै एखन पार्किंग एरियाके तरफ छै पूरा। एतऽ मार्केट सब एकदम जे छै हमर पाछाँ अहाँ सबके देखाइत हैत, पूरा एनाहे लागल रहै छै दिन राति, एकदम एतऽ एके रंग रहै छै। ताहि दुआरे एतऽ बहुत ज्यादा भीड़वला इलाका छै। ताहि दुआरे एहिके पाछाँ जते स्टेशन काल्हिओ जे आयल रहियै हमसब सुपौल तुपौल कतहु तोरा बुझेलो जगह, मतलब एहन जे एकोटा जगह एहन छेबे नहि करै। डायरेक्ट सहरसा 100 किलोमीटर अगर अहाँ आबि गेलहुँ ताहिके बादे सहरसा बुझाइ छै काहे। तऽ सहरसा जंक्शन जे छै ताहि दुआरे तब जादे कनि भीड़ रहै छै। अहाँके पाछाँ देखाइते हैत पूरा मार्केट सब, अहाँके हम बैक कैमरासँ देखाबै छी, रुकू। देखियौ पार्किंग एरिया देखबै छी सहरसा जंक्शनके। देखियौ पूरा भीड़ भाड़ सब भरल इलाका छै। देखियौ एहि कात, देखियौ ओहि कात जे छै पूरा एकदम पूरा ओतऽ गेट तक अहाँके देखाइत हैत। आ इम्हर देखियौ पाछाँके व्यू। ई अछि अहाँके सहरसा जंक्शनके आगाँके व्यू। देखियौ ई भऽ गेल अहाँके पूरा आगाँके व्यू। आ इम्हर पूरा भऽ गेल अहाँके पार्किंग जते देख रहल छियै। आगाँ मार्केट तक जे देखाइए पूरा पार्किंग छै। 100 मीटरके करीब लम्बाइमे ई पार्किंग छै पूरा। आब आगाँ अन्दर देखबै छी। देखियौ आदमी सबके विश्रामालय देखै छियै। पूरा स्टेशन जे छै एकटा छोटका सीन विश्रामालये जकाँ छै। ई भऽ गेल 1 नंबर प्लेटफॉर्म। ऊपर से अहाँ सबके व्यू देखबै छी। आब कनि बोतलमे पहिले पानि भरा लेल जाय। आब ई जे छै अहाँके पूरा जते भी स्टेशन छै हर जगह लमसममे लागि चुकल छै। पानि भरि दियौ तऽ भाइ। देखियौ ई छै वैन वेंडिंग मशीन। केना बिकै छै ई? 5 रुपया लीटर। 5 रुपया लीटर। 20 रुपैआमे बिसलेरी आ 5 रुपया लीटर। देखियौ प्राइस लिखल रहै छै अहाँके गिलासमे, अहाँके चाही तऽ 2 रुपैआके गिलासमे भेटै छै। नहि यौ भाइ साहब, एक बोतल हम तऽ भरेलियै एखन। ई लागल छै एतऽ देखैत हेबै, ई जे छै से एतऽ लिफ्ट छै। लिफ्ट देखाबै अहाँ सबके। देखियौ 1 नंबर प्लेटफॉर्म पर। देखियौ ई जे लिफ्ट, अखन आदमी सब उतरलथि है। अब हमर सबके चढ़ैके बारी छै ऊपरके। जीतू चले आबै रहै छै। एकटा लिफ्टमे एकदम बोरा भरिके आदमी सब आबै छै, एकदम टाइटसँ 10-10 टा आदमी चढ़ै छै। अब लॉक भऽ गेल लिफ्ट के मजा। बस एहिमे 1 मंजिल आ 2 मंजिल जकाँ चलै छै की एके मंजिल बस ऊपर फ्लाई ओवर तक जाओ। लेकिन बाबा सब ठीक छै नहीं हो बाबा? आदमी सबके लेल, वृद्ध आदमी सबके लेल, बूढ़ सबके लेल, बूढ़ देखै छै। पहुँच गेलियै, आब इंडिकेशन दऽ देलकै, गेट खुजलै, आब सब फेर घुसता, हम सब निकललहुँ। एनाहे घुसनाइ आ बाहर निकलनाइ बस चलैत रहै छै लगातार। नीचाके व्यू आब अहाँ सबके सेहो देखाबै छी प्लेटफॉर्मके। देखियौ 1 मिनट। छै अपना सबमे हमरा हिसाबसँ दरभंगा जंक्शन सब जेना अछि ओहिसँ बेसी विकसित अछि। देखियौ, ई भऽ गेल पूरा ऊपरके व्यू। एहि कात जे देख रहल छियै से भऽ गेल 1 नम्बर, 2 नम्बर, 3 नम्बर। एकटा लिफ्ट इम्हरो लागल छै। आ इम्हरका व्यू देख लियौ, कते खूबसूरत लागि रहल छै नाइट व्यू। देखियौ, इएह अपन सबके सहरसा जंक्शन। एहिठाम देखियौ, अहाँके गार्डन सेहो छै एकटा छोट छिन बीचमे। देखियौ गार्डन, देखियौ जंक्शनके बीचमे गार्डन सेहो छै। पूरा एकदम जगमगा रहल है। पहुँच गेलियै हमसब घोघरडीहा आ आबि गेलै। अहाँके बात की भेलै, एते काल हम सोचलियै जे ब्लॉगो अहाँके किछु किछु देखायब, लेकिन ट्रेनमे आबि गेलियै हमसब। कमामे गेलियै से एखन तक कमेमे छलियै। कमामे अखने उठलहुँ हँ। कारण ई छलैए जे राति सुतलियै 1 बजे आ 4 बजे उठि गेलियै आ चाय ललका मोन हल्का अबिते नहि छलैए। ओहिके एलियै एके बेर घोघरडीहामे कि जाबे तो नहि मारबै ताबे फ्रेश कतऽ हेतै। उएह हल्ला केलक तहन उठलहुँ हँ। तहन हम तऽ एखन कमासँ बाहर गेलहुँ हँ। आब कनी कालमे 1-2 घंटा आओर लगतै तऽ हमसब सकरी पहुँचब। अभी ट्रेनमे एखन जे छै विशेष नहि भीड़ छै, ठीक छै, बैसल छी। की जेतै? हँ।